हेलो, प्रणाम, नमस्कार। हम छी दीपा ठाकुर। अहाँ सब जटायु के ब्लॉग देख रहल छी। सबसे पहिले फॉलो कऽ लिअ और पूरा ब्लॉग में बनल रहू। नाश्ता कऽ कऽ आब हमसब विदा भऽ जाइ छी आइ जटायु अर्थ सेंटर जायके लेल। और एतऽ देख लिअ, लगेज तगेज लऽ कऽ जा रहल छी, कियाकि एहि होटल में हमसब नहि रुकऽ वाला छी, कियाकि बिंदु के आइ राइते में फ्लाइट छै और हमर सबके काल्हि भोर में फ्लाइट छै, तऽ हमहूँ सब जे छै सीधा कोची जाकऽ रुकब। बहुत ही इंटरेस्टिंग ब्लॉग छै, जरूर देखी अंत। बहुत ही इंटरेस्टिंग ब्लॉग छै और बहुत सुंदर अहाँके डिटेल्स भी बतायब कि कते ऊँच जा रहल छियै, की केना छै से। तऽ अहाँ सब ब्लॉग के प्लीज भी स्किप नहि करू और जरूर देखू। हमर हर ब्लॉग नया रहैया। किछु एकटा कमेंट जरूर कऽ दिअ। आब हमर सबके जतऽसँ केरलासँ 25 किलोमीटर आगू, यानी कि आओर ऊपर जाकऽ जे छै जटायु अर्थ सेंटर पड़ै छै। एहि जगहके नामे जटायु छै। आओर जटायुके बारेमे बता दै छी हम अहाँ सबके, समुद्र तलसँ 350 मीटर ऊपर और जे छै से 1200 फीटके ऊंचाई पर जटायु रॉक सेंटर, यानी कि बहुत बड़का मूर्ति छै। कहल जाइ छै जे ई अपना भारतके ही नहि, बल्कि विश्वके सबसँ बड़का पत्थर जे छै नेचरके रिलेटेड छै। आओर अपना सब सैर करै जेबै। आओर एतऽ जे छै टिकटके बहुत मारामारी छलै। हमरा सबके लागै छलै, एते ऊँचा चढ़ि कऽ केना जायब, कियाकि हमर बिन्दुके आइए जे छै फ्लाइट वापसी छलैए, देख पायब कि नहि पायब। लेकिन हमसब नेट पर पहिले देखने रही, तऽ हमरा सबके बहुत नीक लागल रहए। आब हमसब ओतऽ पहुँच गेलहुँ। आ ओकर बाद पहुँचलाके बाद जे छै हमरा तऽ बस ब्लॉग शूट करऽके, कियाकि बिन्दु आओर ठाकुर जी, यानी कि रोशन जी मिल कऽ जे छै से अपन टिकट टिकट काटि लेलथि। फैमिलीके साथ ट्रिप करऽके इएह मतलब होइ छै। आओर नॉलेजेबल पर्सन जहन अहाँके फैमिलीमे हुए, तहन तऽ आओर भी मजेदार भऽ जाइ छै, अहाँ आरामसँ एन्जॉय करै छी। आओर बिन्दुके, यानी कि हमर बहिनके रहलासँ हमरा बहुत ज्यादा आसान भऽ गेल, कियाकि ओ सारा चीज मैनेज कऽ लेने छलै, जगह, लोकेशन। बौआ भी बहुत एंटरटेनिंग होइ छलैए। आओर आब हमसब सोचलहुँ कि एतऽ किछु स्टेप छै, तऽ जल्दी जल्दी हमसब टिकट लऽ लेलहुँ हँ। आगाँ अहाँ सब देखबै, हम बतायब नहि कि हमसब केना जेबै। अहाँ सबके लागैत हैत कि एते ऊँचा हमसब चढ़ि कऽ जेबै, तऽ नहि, हमसब एते ऊँचा चढ़ि कऽ नहि जा रहल छी। टिकटके लाइन छै हैया आओर हमसब टिकटके लेल ठाढ़ भऽ गेल छी आओर हमसब केबल कार्टसँ ऊपर जेबै। आओर अंश एखन तऽ बहुत एक्साइटेड छथि, लेकिन अहाँ सब ब्लॉगमे जहन बनल रहबै, तहन अहाँ सबके देखऽ लए भेटत जे अंशके की हाल होइ छै। तऽ चलू, फटाफटसँ केबल कार्टपर बैस जाइ छी। आओर ओतऽ बड़का बड़का केबल कार्ट छलैए, तऽ ओहिमे हम सभ गोटे जे छै आओर साथमे दू गोटे केओ बाहरवला भी छलखिन हेँ, जेकि हमरा सबके केबल कार्टमे जगह छलैए, तऽ हुनका सबके जे छै से लऽ लेलखिन। हमहूँ सब कहलियै, चलू, कोनो बात नहि। आओर हमसब, देखियौ, अंशके ई हालत भऽ रहल छै। हम आवाजके म्यूट कऽ देलियै, कियाकि जे दू गोटा आओर छलखिन, ओहो सब बाजै छलखिन। अंश बहुत डरा गेल छै। अहाँ सब एक्सप्रेशनसँ अन्दाजा लगा रहल छी। हाइट देख कऽ ओकर डर लागि रहल छै। आओर पप्पा ओकर समझा रहल छथिन, ओकर डर भगा रहल छथिन। आओर फाइनली हमसब केबल कार्टके सफर कऽ कऽ जे छै से ऊपर पहुँच गेल छियै। देखियौ, एना देखाइ छै, बहुत ही सुन्दर लागै छै। यदि अहाँ सब केरला ट्रिप आबै छी, तऽ जरूर जरूरसँ जटायु अर्थ सेंटर जाउ। एकर बारेमे सारा डिटेल्स एतऽ लिखल छै। आओर अहाँ सबके तऽ पता है, ई वएह जटायु छै जे रामायण मे राम जी के साथ देखायल गेल छै। और एकटा बहुत इम्पोर्टेंट बात छै जे जटायु राम जी के गोद में ही दम तोड़ने हेथिन। अगर अहाँ सब रामायण देखने छी, तऽ अहाँ सबके पता हैत। तऽ बहुत नीक लागै छलै देखऽ मे। आओर एना जे छै हमसब जटायु के दर्शन कऽ कऽ, बहुत रास फोटो घिचा कऽ, ब्लॉग शूट कऽ कऽ, देखियौ बिन्दु के। आओर बार बार बिन्दु हमरा रिमाइंड करै छलै, दीदी, ब्लॉग बना लो, ब्लॉग बना लो। तऽ हम पूरा ब्लॉग शूट केलहुँ, कियाकि हमरा लागै छलै। आओर इनफैक्ट मतलब बहुत अथी छलैए, बहुत ही नीक चीज छलै। हमरा लागल, हमरा अपन ब्लॉगमे देखेबाक चाही। जे भी केरला जाइ छी, तऽ जटायु बहुत ज्यादा एखन नोन नहि भेल छै, मतलब एखन ओतऽ बनिए रहल छै आओर ज्यादातर लोक सबके शायद नहि पता हेतै। आओर सारा डिस्क्रिप्शनके साथ हमसब देख दाखि कऽ वापस आबि रहल छी, कियाकि हमरा सबके जे छै से आइ होटलमे हमर सबके काल्हि भोरके फ्लाइट छलैए आओर बिन्दुके रातिमे छलैए फ्लाइट, तऽ हमरा सबके आइए फटाफट निपटा कऽ आबऽके छलै। आओर ई ऑलमोस्ट हमर लास्ट दिनके ब्लॉग अछि, जे अहाँ सब एखन देख रहल छी। बहुत ही नीक लागल रहै, तऽ हम पूरा ब्लॉगके शूट केलहुँ। एहिके साथमे आब टिकट लेलहुँ, वापसी हमर सबके ट्रेनके छलैए। हमसब ओतऽसँ ट्रेनसँ होटल पहुँच गेल छी। अहाँ सबके ब्लॉग केहन लागल, जरूर बतायब। फेर भेटै छी नेक्स्ट ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली, बाय।